एहन आदमी छा तू है चुपे चापे पैर छुबा के कोन एहन जरूरी है कथी भेलै माय से कथी भेलै या हमरा केना बुझाय जेना साँप तने छू देला रोइया खार भऽ गेल देह देखै छी काटो काट भऽ गेल एहने करम करै छै कनि कहि कनि गोर छुआ चाहिए माय हम पाप थोड़े केली गोर लगलियै ने हाँ तऽ गोर लगे लेकिन हमरा तऽ गोर तऽ बड़का अंगोर भऽ गेल अंगोर कऽ कऽ धऽ देला धोचियाही माय तऽ सब दिन गोर लगै छी ने तऽ सब दिन कोन जरूरी तऽ कहि कऽ लागऽ चाही ने मुँह लटकेने है मुँह लटकेने है पूजा भगवान भऽ गेल हमरा बात करैया आइए माय हाँ एकटा बात हमरा समझ में नहीं अबैया कथी पिफियै कोन पर रसीली ओहि कोन पर सबको एना बानर सेना जकाँ केला रे चारू बगल खार भेल क्या माय गए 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 अपना मनुख छै अपने तऽ कुत्ता के जनमल कुतिया छै हमर बेटा बेटी तोरा बानर बुझाइया सब गांव के अपन अपन रिवाज होइए हमरा गांव के रिवाज उहे है बेसी मुंह नहीं चलो ओकरा सबके काम बटने छी बुझ गेलही माय गई की माय हाँ केने के अबे हो अच्छा रुक ना चुपे चापे जो घर से बहरा गेले तऽ पाँति पाँति दे घर निकल घर जो कतौ ने निकला के हो कोनो काम पड़तौ तऽ देवर के कही ननद के कही हम छी जिंदा बेटा हाँ कोई एला ओहिना रख रहा कतहु रुक तऽ बैठ ना बैठ ना जा पितायल बुझाइ छी की भेल की भेल हमरा बुझाइ हम जेल में बंद छी जेना लगिय कैला अहाँके लगे ना हैं आइयै कतौ नहि निकलो दै हमरा घर में ढोक के राखी है अहाँ बात नहि बुझै छियै देखियौ माय पिफी रसीली अहाँके सिक्योरिटी में रहैया कथी के इनसिक्योरिटी रही यौ देखियौ अहाँ नहि बात बुझबै टोला मोहल्ला सबके इनका दोसर टाइपके है कि अहाँ घरके फर्स्ट पुतोहु छियै तऽ ध्यान राखऽ पड़ी ने सब आदमी निगरानी में रखिए तो बढ़िया बात है ना खुशी होबक चाही अहाँके हाँ खुशी होई कहाँ अहाँके कुछो होइ तऽ हमरा कहब ओहि सब पर अहाँ ध्यान नहि दियौ अहाँके बाहरके दुनिया से कोन मतलब अभी तक कन्या छी कन्या जी रहू ने कन्या छी कन्या जी रहू ने यो भगवान पर फंस गेल छी हम हमर साथी सब कते नीक जिंदगी होती जीत आ हम बाप रे बाप हाय गए देखता बन छी पिचाइया के मरि जते गए ओना कला करै छै पिचा करे मरि जाइबे अहाँ हमरा नहि बजाउ तऽ कैला ये जे से अहाँके पुतोह आयल ग अंगना में हमरा टपा देलियै ग बाप रे बाप केना बजै छी आँय ओ छड़ा छौड़ी करै छै गेट पर रखने कैला से बुझलियै हँ दुनू के बॉडीगार्ड बना के रखने छी ये अहाँके दुख कैला लग अहूँ लेकिन बड़ बिखनी छी नया नया कन्याके कनिका दिन जे शासनमे राखि देबै ने तऽ ओहिके बाद ओ बुझि जेतै ससुराके शासन एहन होइ हइ तऽ नीकसँ रहतै बादमे छोड़ि देबै की कैला अहाँके पुतोह कोनो दोसर जगह बतियाउ दे ए, केहन आदमी छियै आँय दोसर जरे बतिया तहन बात नहि बाजू लड़ाइ कऽ लेब हम छोड़ब नहि हम तऽ हमहूँ लड़ाइ करब हमरा अहाँ केला बजेलियै ग जाउ तऽ ये सब एक बीत के है कि नहीं बिखे बढ़ल है हम एलियै कल अपन जान के ढेला तर में पिचा जाय तैला केला हम अपन हमर काम है तऽ हम अपन हाँ तो जो भने मर जे हाँ उठेबे पिचा जो उठेबे लू उठेबे तोरा जो बा तऽ जाउ ने अहाँके भैया हो हाँ किनका देर तू बैठ बा हम जइयो ए कता जेबा तू जेबी तऽ फेर मतार पीटऽ लगतू हमरा भूख लग गेल है यार तऽ तोरे एकटा भूख लागल हौ ए कथी करै छी तू सब ये आँय कैसे बैठल है हाँ कथी करै छी हम सब से तो पता नहीं है कथी एगो बात मालूम है कथी भौजी ने केकरा से केकरा ने केकरा जरे फोन में बात करै छल अरे अपना मतार से होती बतियाइत कते तू सब सोचऽ लगी छै हो भैया हमरा बुझाय कोनो दोसरे जगह बतियाइ छलै हाँ हमरा कहती नहीं ए तब पूछल घरे से देखी बेसी नहीं सोच जाइ छी हम देखऽ आ जो अपन अपन काम कर ए एकदम हंस हंस के बात करै छलै तऽ अपन काम कर अपने काम तऽ करै छी गई माय की कहियो भौजी केकरा ने केकरा से बात करै छलै फोन पर हंस हंस के आ इहे बात भैया कहै छी तऽ भैया पतियेबे नहि करै के दिमाग नहीं हो तोरा ये माय केकरो से नहीं बतियाय है नहीं बतिया तोरा कते विश्वास हो रहा आय आइ काल्हि देखने छी नवकनिया अबै है घर में पूरे लोढ़ बिछ लेल आ सट सनी नजर टप भेल तऽ निकलि गेल इहे तऽ एके गो चीज कहै छियौ बेटा नजर राख घरवाली पर कतऽ की करे दूगो बॉडी गार्ड हमर बेटा बेटी के पढ़ाइ छोड़ा कऽ छी हम रखने अइया अच्छा ठीक है हम भीतरी नजर रखै छियौ आ तू सब बाहर नजर फोनो पर होती हो जो मोबाइल ओकरे चेक करबू हाँ हाँ चुप हाय गे नव कनिया के एते मात्र केना मोबाइल दऽ देलकै गे? अरे बौआ, ओकर बाप देने है तऽ हमरा कहियो देलही आ तू तऽ मतार छी। तऽ बियाह कर ना देबो, हमरा से लड़ै छै। नजर रखने दुनू गोटा, कोई आगा पाछा नहीं आबे। भात आनि दे माय, भूख लागि गेल। भूख लागि गेल? हाँ। ठीक है, रुक, तू बैठ है। नहीं, सब चीज ठीक है। हाँ, आब किनका ससुरा में रही तऽ कनी दिक्कत तऽ भए जाए। नहीं कोनो बात। अहाँ सब ठीक छी ने? अहाँ सब तऽ शहर में रहै छी, मौजे मौज होत। हाँ, आबि कहियो, अखन नया छी ने, तनी बड़ा नीक लगे। हाँ बा, अहाँ तऽ पागल छी। आर बहिन के कहे पागल छी, एहिके मतलब पागल तऽ प्रेमिये के कहे है ने। हँ, बुझै छी हम उ बात। हाँ, पानी पूरी खाए चलिए, कते टेस्टी रहे चलिए ठेला पका ना। हाँ, आओ ना, मिलबै कि केना नहीं मिलबै? अहाँ आओ तऽ सही होती। ओके। मोहिनी कतुक लगै हे भगवान। आये काकी। हाँ। एकटा बात कहू तऽ, अहाँ सन आदमी कोई नहीं गाँव में नहीं? कथी बजै छै? अहाँ ते अल्लाह केना रहै छै करतियै? देखू, बेसी हमरा डरामा नहीं पसंद है। नहीं, नया पुतोह होबे घर में आयल, यहाँ तऽ ओकरा जेना कारागार में नहीं रही बंद कऽ के रखने तेना रखै छियै। रखबै नहीं, हमर पुतोह है, अपना बोल के हम कुरहरे से नाथब, तोरा कौन लेना देना है? एकटा बात कान खोल के सुन लू आ दिमाग में घुसा ले बढ़िया जकाँ। कथी? यदि उ जे उड़ा वाला रहत ना तऽ यहाँ कतनो पिंजरा में बंद कऽ के धरबी तऽ उड़े जायत। बाप रे बा, तोरे टा बूझल है। उड़ा वाला रहे नहीं उड़ा वाला रहे, जकर सास ननद के जे दावन में रहे है तऽ केहनो बिगड़ल आदमी सुधरि जाइ, आ तोरा सन के खटबाना रहतै तब दावन जखने उ हटतै तऽ फरार भऽ जेतै। बात हमरा बनैला देखै अच्छा, छियै ये, तोरा अपने केना तो रहि जाइए? तो हमरा कहऽ वाला के, भगना एलो तो से, हमरा बाजऽ वाला के, हमरा आँय? कोना नहि हुरकू। देख ले, तो हमरा टोकले है, टोक के तो हमरा बिन छै, हमर माथा सिरिंग होइया। ए, आ हमर जे सिरिंग होत ना तऽ सोझा कपार फाड़ि दे। दा कपार फाड़ दे। बाव देखने हो कहियो? कहियो भीख मांगा कुछो देने है? ये ले तो महफा में छुछे कौन तो ठुन कोई कथी देलकौ तोरा? हमरा बेटा के देख। हे भगवान, बुढ़िया हम बीचे गेट पर। कन्या गई, कथी भेलै? कथी सब उड़ाइल है? हबा गई, हलोक साहब, गम्या गई, हलोक साहब, गम्या गई, कथी कथी भऽ गेलै? कथी लोक सब गई? ई सब केना ना सुतल है यार? ये देखिए ना, जमे उड़ाइल है। रसीले गई गई। ये कलकतिया वाली कनिया, ये कनिया, ये काकी। हाँ। कनिया टाप, हम बुझ गेलियै। भाई गेलै। सब बात बुझ गेलियै। रुकू ना जाय। कथी? ये आठी जाय, उठो ना। एकरो एकरो छिप। काकी, ये रसीली, उठो ना जाय। गदिया गई। ये कह दे यस। ये यहाँ बाहर में सुतल छै। नहीं हो कोई घर में, केकरा तकै छियै? उड़ गेल। हो बाबू, हो बाबू, कनिया घर में नहीं है। कहै छली नहीं, ओते कारागार में बंद क के नहीं रखू, उड़ जायत। उड़ गेल नहीं। अरे भाई के माय, आगा चाय पीने छलिए, तहु तहु पीने छलिए? हाँ। वाले। हमहूँ छली पीने। हमरा बुझाया वहे चाय में कारण धऽ देलकै, जमे के बेहोश कऽ के अपने उड़ि गेलै है। सुन बुढ़िया, तोरा कहै छलियौ ने भौजी के कह देले बतियाइ हो, तऽ तू सब विश्वासे नहि करै छली हमरा पर। देखली, एक और फुटा के विश्वास नहीं एकरा होइ छलै या। हम की जाने गेलियै एना करतै। अखनी बेसी टाइम नहीं भेलै या, चल ओकरा सौंसे ताकऽ गा, बेसी दूर नहीं गेल होतै। चल ताक ताक, चल ताक चल। बाप रे बाप, घर में डकैतबा लागि गेलौ गै। अरे दादा, घर में डकैतबा लगलौ गै। माय गई। हम जाइ छी ओनी खोजत आरो नहीं जो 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 चल ना चल तऽ चलू ना गई भेटतै तऽ छोड़बै नहि गई गई जमे कुछ लागता चलि गेलै गई तो कहाँ देखाय हो लेला घर के हमरा बोराव एके संगे गेला से नहीं होतो तो जो वही साइड जो एनी जो। हाँ हाँ आई रोड में ताकत जो फिर तो जो एनी जो एनी जो तबे हाय कत भगे छा है हम दुनू का बीचा बीचा जाइ छी रोड रोड बीचे बीचे नहीं है कनिया ने तो खेते खेते जाबो नी कतो ये नजर ताकि- पड़ता नुकाइल होती केहन बात करै छै एकरा बैठ के गुरक नहीं तो उतार दो ना बंठी यहाँ उतर जाओ ना उतरू जाइए पुतहु अहाँ के दुनू कोई हम परेशान होइ छै छोड़ू हम बैठ के चल जाइ छी जाओ देव रे देव गेले भगवान कुछो समझ में नहीं आबिया केहन निकल गेले मुझे ये सब सामान लगे भाई गेली कथी करबी हम।